नमस्कार, प्रणाम। हम सचिन झा जी अहाँ सबके बीच सुन्दर सा गीत लऽ कऽ उपस्थित भेल छी। आइ धियापुता महाबपजेट भऽ गेलै। एगो लाइसेंस रखने रहत कि हम महाबपजेट छी। अपना घरमे बाप नहि, एकटा बेटा नहि, एकटा बाप जन्मेने छी। अपना घरमे एकटा बाप, बेटा नहि, एकटा बाप जन्मेने छी। छौड़ा एकटा, हम होशियार छौड़ाके पुछलियै, दू काइन अबै छौ? तऽ कहै छै नहि। तऽ सुनो, कहै छै मैडम जीके तऽ अबिते नहि छै, तऽ हम कथी सुनाउ? एहन एहन छौड़ा सबके आइ हम फोड़ि फाड़ि देबै। एहन एहन छौड़ा सब की कहत कि कखन की बाजि देत, कखन की करत, से नहि जानब। आइ धियापुता एहन जवान भऽ गेलैए, शादी विवाह लए कऽ दियौ ने तऽ शादी विवाह कऽ लेत। आ पढ़ल लिखल नहि, खाली छुछत्तीवला चालि कऽ लेलखिन हेँ, छुछुन्नीवला नहि। धियापुताके कहै छै, बेवकूफ से तमीज सीख लो, बेवकूफ से तमीज सीख लो। जादा होशियार करनीके बात नहि होइ छै, अपन मिथिलाके ओ शान नहि होइ छै। तऽ अहाँ सब नीक लागल हुए तऽ वीडियोके ठोकि ठोकि कऽ लाइक करियौ, सब्सक्राइब ठोकि ठोकि कऽ सब्सक्राइब करियौ आओर अहाँ सब शेयर करियौ ठोकि ठाकि कऽ। अहाँ सब शेयर नहि करै छै, ई गलत बात छै। जय मिथिला, जय मैथिली, जय कॉमेडी, जय सचिन झा जी। अहाँ सबके बीच कॉमेडी उपस्थित। धन्यवाद।